नमस्ते मिथिला। आइ हम फेर आबि चुकल छी अपन कॉलेज आर के कॉलेज। ओना तऽ हम 5 दिनसँ रेगुलर जा रहल छी, मुदा बीच बीचमे बन्द छलै कॉलेज, ताहि दुआरे हम नहि जा पायल छलहुँ हेँ। आइ हमर वीडियो बनेबाक पाछू एकटा रीजन अछि आओर ओ अछि एतुक्का व्यवस्था। तऽ चलू आगू हम देखाबै छी अहाँ सबके। देखै छियै हमसब क्लासमे तऽ पहुँच गेल छी, बाद बाकी सब सब्जेक्टके रूटीन तऽ ठीक छै, मुदा हिस्ट्री आओर पॉलिटिकल साइंसमे कनि बाद बाकी रूटीन तऽ सबके देल छै, मुदा पढ़ाइ किछुके नहि होइ छै। हमसब आबै छी सएह टा। आओर आगू हम देखाबै छी। आइ अगर भरि दिनके ब्लॉग्समे अहाँ सब जुड़ल रहू, देखै छियै आगू पढ़ाइ होइ छै कॉलेजमे कि नहि होइ छै। अहाँ सब देखै छियै हमसब एतेक दूरसँ साइकिल चला कऽ आबै छी पढ़ै लए सएह टा। एतऽ देखियौ ई पॉलिटिकल साइंसके क्लास छै 2:10सँ 3 बजे तक लए हमर सबके ट्वेल्थके। आओर हम देखा रहल छी अहाँ सबके, ई देखियौ फेर ई हिस्ट्रीके क्लास सेहो अहाँके 2:10सँ 3 बजे तक लए छै। देखियौ भैया ई ए कुमार ए के वर्मा सर पढ़बै छथिन। आब अहीं सब बतबियौ हमसब दू दू गो सब्जेक्ट एक टाइममे केना कऽ सकै छियै। छी हमसब क्लास एलहुँ हेँ सएह टा, पढ़ाइ लिखाइ किछु नहि होइ छै एखन। बातके हम नहि कहि सकै छी, बादमे भऽ सकैए रूटीन चेंज भऽ जाय, मुदा एखन हमसब आबै छी सएह टा, आबि कऽ घुमि कऽ जाइ छी हमसब। फाइनली 1-1.5 घंटा वेट केलाके बाद सर सबके आगू हाथ पैर जोड़लाके बाद एकटा सर हमरा सबके इंग्लिश पढ़ाबैके लेल तैयार भेला। फेर दोबारा आध पौना घंटा वेट केलाके बाद हमरा सबके पढ़बै लए एकटा सर एलथि आओर ओ लगभग आधा घंटा हमरा सबके पढ़ेलथि। फाइनली आधा घंटा इंग्लिशके क्लास खतम भेलाके बाद हमरा सबके एकटा आओर सचके पता चलल जे एतेक काल हमसब गलत सोचै छलहुँ हेँ जे एगो टाइममे 2 गो सब्जेक्टके पढ़ाइ होइ छै। आब हमरा सबके असली बातके पता चलल जे एगो समयमे 2 गो सब्जेक्टके पढ़ाइ नहि, बल्कि 3 गो सब्जेक्टके पढ़ाइ होइ छै। ओहिमे एकटा इंग्लिश सेहो ऐड भऽ गेलै आब। मतलब जखन हमसब इंग्लिशके क्लास करै छलहुँ हेँ तखने पॉलिटिकल साइंसके क्लास सेहो भऽ गेलै, मतलब ओहो हमर सबके छुटि गेल आब। ओकरा बाद सोचलहुँ हमसब जे कोनो बात नहि, पढ़ाइ नहि होइ छै तऽ हमसब अपने सेल्फ स्टडी कऽ लै छी। मुदा ओतऽ गेलाके बाद पता चलल जे लाइब्रेरीमे जगहे नहि छै। मतलब कि कॉलेजमे लगभग विद्यार्थी छै 10,000 आओर ओकरा जगहपर लाइब्रेरीमे की जगह छै तऽ 10टा बच्चाके, 10टा बच्चासँ बेसी नहि बैसि सकैए। तऽ हमरा सबके ओतऽ बाहरमे बैसिकऽ पढ़ऽ पड़ल। बाद बाँकी कॉलेजमे किछु पढ़ाइ नहि भेल। आब हम घर जा रहल छी। आब हम बुझि गेलियै जे हमर भाड़ा व्यर्थ जाइए, हमर 60 गो रुपैआ व्यर्थ गेल। ठीक छै, तखन आब हमसब भेँट करै छी दोसर ब्लॉग्समे अहाँ सबसँ। ताबतके लेल बाय बाय।